प्रणाम सब गोटेके स्वागत अछि हमर ई ब्लॉगमे। आओर ई ब्लॉग अछि बरसाइतके। हम नहा धो कऽ तैयार भऽ गेलहुँ पूजा करैके लेल आओर एतऽ पूजाके सबटा सामग्री अछि आओर पूजा हम छतपर केने रही, तऽ अहाँ सब देख सकै छियै, कियाकि हम बाहर जाइसँ असमर्थ छलहुँ हेँ। हमर तबियत ठीक नहि छलै, तऽ हम बाहर नहि जा सकै छलहुँ, ओहि दुआरे हम छतेपर केने छलहुँ हेँ। पहिले होइ छै गौरी पूजा आओर गौरी पूजाके बाद 3 बेर आमसँ घूमल जाइ छै, जे हम एतऽ कऽ रहल छी। एहिना पहिले आमसँ लोक घूमै छै, फेर 3 बेर धागा बाँधै छै आओर फेर ओ 3 बेर पंखा लऽ कऽ हौँकै छै। तऽ हमरा सबके एम्हर तऽ 3 बेर होइ छै, अहाँ सबके एम्हर केना होइए जरूर बतायब। आमसँ घुमलाके बाद आबि गेल बारी आब धागा लपेटऽके, तऽ एतऽ हम धागा लपेट रहल छी। आओर एहि तरहे छलैए बरसाइतके पूजा। तऽ धूप ओतेक भऽ गेल छलै, कियाकि हम डॉक्टर लगसँ एलहुँ, ओहिके बाद पूजा केने छलहुँ हेँ, तऽ 2:30 बाजि गेल छलै। ओना लेटसँ छलै इहो। आओर धागासँ घुमलाके बाद एतऽ बियैन होकऽके बारी आबै छै, जेना 3 बेर घुमि घुमिकऽ जेना आम आओर धागासँ होइ छै, तहिना बियैन होकल जाइ छै। तऽ एतऽ हम ई बियैनवला विध कऽ रहल छी। आओर ओहिके बाद फेर ई सब केलाके बाद मम्मीके सेहो छलनि हेँ, तऽ मम्मी बादमे केलखिन। हम एक बेर कऽ लै छलियै, फेर ओहिके बाद मम्मी करै छलखिन हेँ। तऽ एतऽ बेराबरी ओहो कऽ रहल छथिन। पहिले आमसँ करथिन, फेर धागासँ करथिन, फेर बियनसँ करथिन। तऽ जे भी क्लिप रिकॉर्ड छलै हमरा पास, ओ क्लिप अहाँ सबसँ शेयर केलहुँ, कियाकि सारा चीज रिकॉर्ड नहि भऽ पाबै छै, कियाकि रिकॉर्ड करयवला पतिदेव छलथि हेँ आओर बीच बीचमे ओ सामान सब सेहो ओरिया कऽ दै छलखिन हेँ। आओर ओतऽ देख सकै छियै, धूपसँ परेशान हम भऽ गेल छलहुँ हेँ। सब किछु केलाके बाद गला मिलल जाइ छै, ओहिके बाद कथा कहलहुँ। आओर एतऽ एकटा रूममेट, मतलब रूममे रहै छथिन, तऽ ओहो आबि गेलखिन कथा सुनऽ लेल। सब किछु भेलाके बाद कनि किछु फोटो सेशन भेल, हमसब नीचाँ आबि गेलहुँ आओर एतऽ किछु फोटो लेलहुँ, जेनाकि पतिदेवके साथ आओर माँके साथ। ई सब भेलाके बाद फेर आबै छै पतिदेवके बारी। हिनका टीका लगेलियनि आओर फेर पंखा होंकलियनि, जे कहल जाइ छै जे एहिमे मेन बड़ेके रहै छै। बड़ गाछ लगसँ अयलाके बाद पंखा होंकल जाइ छै, टीका कयल जाइ छै, हुनकासँ आशीर्वाद लेल जाइ छै। तऽ एतऽ हमहूँ केलहुँ, किछु विशेष नहि, जे हमरा नॉर्मल समझमे आयल से हम केलहुँ। फेर माँसँ आशीर्वाद लेलहुँ। इएह छलै हमर वट सावित्रीके जे भी ब्लॉग। अहाँ सबके केहन लागल जरूर बतायब। जय मिथिला, जय मैथिली।